ओते खुजली है है आहा my गे my पूरा चिकता चिकता फुला देले रे या my गे आहा हा my कते खुजली है आहा गे my गे my उहु नहि जान कथी भऽ गेल है हमरा एते किया खुजली भऽ रहल है आहा हा my गे my आहा जा की भेल यौ जा ई केना नोचे लगले पूरा देह हाथ जा जा की भेलै? कथी भऽ गेलै हमरा ई पूरा खुजली पूरा देह भऽ रहल है ई तऽ अहाँके से शुरुए से बीमारी है ई आ दवाई उवाई जे करबेले छलै फलानवा डॉक्टर से से की भेलै खत्म भऽ गेलै दवाई ठीको नहि भेलै माय गे अरे दवाई के लिए दू चारि दिन के लागी ठीक भेलै फेर पर्ची उर्ची है ना दवाई के लेबुल उबुल सब है ना नहीं है हरा गेलै सब डाल देलियै हम चूल्ही पजारि लेलियै तोरा तो वही आदते खराब है इन्ने के सामान उन्ने उन्ने के सामान उन्ने करे के यो कुछ जुगाड़ अब लगाओ नोचत रहे नोचत रहा दिन भर आहा, अब अभी कहाँ जाओ बाजार फिर जाए पड़ते लावे ला हमरा जाओ ना लेके आओ ना आहा, जाओ हम हाँ जाओ my गे my आहा खुजली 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 के गोटी लाओ खुजली दूर करो गे my गे my गे आओ खुजली भागो दाग लुखिया दाई करे इलाज आओ खुजली भागो दाग लुखिया दाई करे इलाज ए खुजली के दवाई लोचनी के दवाई दिनाई के दवाई एड़ी पर पेरू पर मस्तक पर ढोरी पर चितरा पर जहाँ बिया आबै जाय जाओ एक चोट लगाओ आराम से साँझ जरे सुत जाओ आबै जाय जाओ ए माय बहिन सब खुजली हा दिना जा नचनिया कलकला है जहाँ टुनकिया सब रंग के लुखिया दाई के पास इलाज है आबै जाय जावे आ मर्दावा के हाइड्रोसिन पर मौगी के मशीन पर जहाँ बिया एक बेर लगाओ तीन बेर साँझ जरे सुत जाओ आबै जाय जावे खुजली के ए my गे my हा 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 my गे my खुजलैत खुजलैत हमरा की कहू दशा बिगाड़ लेले छी ए समस्या गंभीर है ना हाँ गंभीर है my गे my मैया। दिना के दवाई बेचै छ बेलना लेके बला में खौचारी ना my गे my हा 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 मुहे अते बड़का बड़का राखले छी खुजाइ छी सुनू ना कई दिन से है ई दिन है क्या दिन से है हाँ? एक महीना से है एक महीना से हाँ दोसर दवाई आर खलियै हाँ हाँ मेडिकल दवाई खेले छलिए ए दू रुपया चार रुपया वाला होए खैले अहाँ सबके है बीमारी है नीक से इलाज नहीं करबै छै पाँच बार तब ने एड़ी से लेकर पेरू तक हो जाए हाँ सुनू ना हाँ हमरा पास तीन रंग के दवाई है कोन कोन लाइन के कहू तऽ पहला नंबर है तेरे नाम बीच मांग ले एड़ी से एड़ी से लेकर केस तक लगा दे बस कोई दिक्कत नहीं हाँ गो my गे माय दूसरा दवाई है हाँ एक बेर लगाओ साँझ जोरे सुत जाओ हाँ आ तेसर दवाई के तो नामे नहीं पूछ कथी है नामे नहीं है नाम ना है लगोबै कि अहाँ संगे के खोजबै गे my गे ई कोन हाँ। दवा है ओहे ला सबके नहीं दथियो कला कि केकरो दूल्हा परदेश रहे है तो उ साँझ केना के टिकट धोको ए हे दो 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 my गो लगा दी हाँ लगा दो हाँ। My गे माँ ई कोन देखियो दवा है ई जे दवाई है बाप रे बाप उ हाथ के दवाई जा ई के है? ई खुजली दवाई वाला है ई हमर घर वाला है बाजार गेल छली लाबे ला आन लिए कथी आनलियै है दवाई दवाई ले लिए हैया देखियो देखियो अठन्नी चरन्नी के ई दवाई है ने भाई तऽ ई दवाई के कोन रिएक्शन अहाँ कथी कथी के दवाई बेचै छी अहाँ अथी सन के देब ने चुट्टी सन के दवाई देबै तऽ अथी करतै सूझ ले हाँ निकाह दवाई दिया हो देखियो कनी एक महीना से एकरा बहुत दिक्कत हो रहल है ज्यादा कहाँ पढ़नो चाहिए से बोलू ना चाचा से बोलू। टांग पे हो हो बा हो देखियो अहाँके सामने में हम लगा दै छी आ देखियो जे तुरंत हट जायत देखियो हे ओना केना लगाबी छै जा तऽ हम अपना पूरा एड़ी से लऽ कऽ कोन कोन पेरू तक हेतै पूरा ने लगब हैं आराम से लगैयो देखियो आइए एना तऽ लगै है 10 दिन में पिलुओ फड़ जायत माय गे माय एहन बहुत बात एक नहि महीना करो। से तबियत कई हाथ घाई एक महीना से ऐसा हो गेलै ई बार बार हो जाए एक महीना पर हो जाए फिर छूट जाए अब फिर ठीक हो भऽ जाए जेतै ने, हाँ? ला पाइ ला 750 रुपया गे माय गे माय 750 रुपया बाजार से ले लिए 5 रुपया में दवाई आ तो दियो 750 रुपया सुन ले। हाँ? सुन ले पहिले तऽ हमे गलती मांगब तऽ हमरा चप्पल कमा 50 रुपया 50 रुपया 100 रुपया दुनू गोर के हाँ आ 50 रुपया 50 रुपया 200 रुपया 200 में हाँ बोलू ना आ 50 रुपया तऽ 250 आ 500 रुपया ढोरी के 750 रुपया कोन खराब बोलू कोन खराब कर लग पाइ बाजार वाला दवाई से नहीं ठीक है 750 रुपया लगाओ आप दियौ ने तऽ दियो ना ले ले पाइ ले ले घर में से उ सब हम नहीं जनै पहिले ठीक है तो पहिले इस्तेमाल करो तब विश्वास करो बुझलिए ना इस्तेमाल करो विश्वास करो बदल लिया ठीक आ हो ठीक जे नहीं भेलो भेलै है तब ठीक। खोज के हम तोरा बताब याद रखब। 744 रुपया लऽ लेब जाओ जाओ साँझ होने सुतू गे बा हाँ खुजली का समझे दवाई त नहीं छोड़ल ना तब बताब अहाँ के हम हाँ, तऽ खुजली का बुझब। दवाई बिना के दवाई 750 रुपया लगल ई दवाई से तोरा नहीं भागे छलै उ 700 नहीं रुपया भागै लगल छलै। हल्का हल्का लगा देलक हो यौ गेल। कनी मनी तऽ खुजली होइते है अब एके बेर तुरते ठीक भऽ जेतौ धीरे धीरे होतौ देखै छियै काल्हि तऽ और ठीक नहि हेलै तऽ ठकहरुआ बुढ़वा और रहे बुढ़िया और रहे आइ कोल चलो अंदर जाओ तुम जाओ हम जा रहे काम पर आओ ना जाओ हाँ।